पियऊ दू बार भइला हो। बाप रे। असौतनिया के चक्कर में पियऊ दू बार भइला। देखिए दर्शक बंधु, जैसे कह रहल छै फोपी जी, अगर ई बात सही छै तऽ अहाँ सब कमेंट में जरूर लिखब। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम गोर लगै छी अहाँ सबके। आइ देखियौ हमरा सबके सीन भऽ रहल छै दुबहुआ बू दुबहुआ, ताहिमे ढोरबा जी छथिन मर्द के रोल में आ ई दुनू छथिन आइयो पत्नी के रोल ओ में। मर्द के रोल में छथिन कि मर्द? नमस्कार श्रोता बंधु, अपने के गोर छू के प्रणाम कर रहल छी आ तहे तहे दिल से शुक्रिया अदा सेहो कर रहल छी। दू गो बहू के लऽ कऽ अखनी जे हम सबके हमरा सबके शूटिंग चलि रहल या दू बहुआ बहु जे कहै छियै से कहानी हम सब जे दर्शा रहल छी अपने सबके बीच में। हम पति के रोल में छियै, ई दुनू पत्नी के रोल में छै आ एकटा बेटा ओहि पत्नी के, एकटा बेटा ओहि पत्नी के छै। मतलब हम देखियौ छी कहानी। बच्चा के रोल में। हाँ हाँ। हाँ, अहाँ धिया पुता अहाँ के रोल केकर में बेटा छियै? तऽ एहि बीच में फोपी जी अहाँ की बजला चाहै छियै? हम की बदला चाहबै? हम तऽ कहै छी दू बहुआ के बात पहिने पतिया। अच्छा। आ डबल दूटा ड्यूटी बहु छै। वाला खेली कवन खेल मत दादा रे, माथा फेल हो गइल। बुझियौ। नहीं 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 चुनलाल जी, देखियो अहाँ छियै अभी बच्चा के रोल यानी कि बेटा के रोल में छियै, अहाँ ई सब बात नहीं कह सकै छियै। डबल ड्यूटी वाला फेल रहे दादा, कैसे खेल हो गई। हाँ तऽ सब बाबूजी छै, हमर बाबूजी छै। हम्म। तऽ हम अपना बाबू के नहीं कहिए किया तू दू दू गो बियाह कऽ लेलक। बात तऽ अहाँके सहिए से छै। आठ ठीक रहितै। हाँ, ई तऽ बात सही छै, अहाँके छै बाप पर। ई सब बात के रखू अभी चाप। फिलहाल हम पूछे छी ललिया मैडम से, अहाँ की कहि रहल छी? मन किया उदास छै अहाँके? की पति से खुश नहीं मन छियै एहि की? लेल उदास छी हमर कि हमसब शूट लगातार एहि धूपो में कऽ रहल छी, लेकिन बेरी बेरी की होइ छै कि कैमरा गरम भऽ जाइ छै। आब गर्मी कते छी से अहूँ सब बुझैत होबै। आ वएह कारण अपना सब बैठ रहै छी। हँ, वएह कारण छै कि कनि हमरा सबके आराम करऽ के समय भेट जाइ छै। आ सीन छै जे मतलब ढोरबा जी हमर आ हिनकर मतलब कि घरवाला छथिन आ हम दुनू मतलब दुनू सौतीन छियै। दूटा बेटा छै, एकटा हुनकर छै, एकटा हमर छै। तऽ वएह अब एकटा सैह रहतै आ दूटा बहू रहतै तऽ एगो मियान में तऽ एकेगो तलवार होइ छै ने। बात तऽ सही कहै रहबाक छियै। चाही। बिल्कुल। कि बिल्कुल। तऽ हमर घरवाला दूटा केने छथिन तऽ जिंदगी भर वएह कुचैथिन ने। हाँ। तऽ जेना जेना कुचैथिन तेना तेना अहाँ सब आगा आगा देखैत रहब। तऽ घर में जे एगो दुल्हा पर दूगो बहु जे रहै छै तऽ केना दू सौ तीन लड़ै छै से अहाँ सब कनि दर्शक के बंदूक से बीच में कनि देखा आइयो, सकै छियै तऽ? अहाँके कहऽ के मतलब कि हमसब उठा पटकी कलू? नहीं नहीं, कनि आब उठा पटकी करे के तऽ साइट उठा उठा पकड़। अच्छा, अहाँ सबके रोल जे मिलल छै जे कॉल पर जे बैठल छियै से अहाँके की करे के छलै अभी कॉल पर? करे के ई छै कि हमर हमर घरवाला जे छथिन फोटो है वीडियो, हुनका नहाबऽ के छी, ठीक छै? तऽ हमर सौती कहै छथिन कि हम नहायब, हम कहै छी हम नहायब। आइयो हमरो घर तऽ हमहूँ नहेबै ने। अच्छा, अच्छा। सब काम में चाहै छथिन कि हमही आगे रहू। आब बुझियौ तऽ। दू टोली वाला के हमलो तऽ बाबू है तऽ हम नहि नहा सकै छियै। हमरो बाबू छै, हमहूँ ले रे तऽ चुप कोन छाला जरूरी तू पर चुप छाला। नहाबे के? आ अपने नहा लेब। नहीं, सब ठीक छै, अहाँ सब मिला जुला के मानै छी, अहाँ सब कल पर नहा धोआ देबै, सब बात तक सही छै, पर एगो बात हमरा समझ में नहीं आ रहल छै जे अहाँ सब राति केना गुजारै छियै? बुझियौ यौ सरकार, केवाई लगा के सुति रहै छै, राति गुजरि जाइ छै। नहीं नहीं नहीं, उ बात नहीं कहै। हाँ। हम कहै छी हाँ। रात एना गुजरै छै। हाँ। रात एना गुजरै छै कि आधा राति रहै छथिन हमरा सौतीन के घर में। अच्छा। आ जहने 12 से 1 बजे छै तऽ चोरी चोरी छुपे हुए हमरा घर में चलि अबै छथिन। देखियौ ललमुनिया मैडम जी, सॉरी ललिया मैडम जी, देखियौ दर्शक बंधु एते बुर्बक नहीं छै जे अहाँके कहै के मतलब जे आधा राति अहाँके पास रहते, आधा रात अहाँके पास रहते, फिर आखिर अहाँके की कहै के मतलब? ना, हमर कहै के मतलब, हमर कहै के से मतलब बात तेना नहि छ। हाँ। सप्ताह के 7 दिन होइ छै ने, तऽ 3 दिन आई हिनका पास रहै छै आ 3 दिन हिनका पास। आ एक दिन आ 7वां दिन जे रवि के होइ है से बाबू के पास रहै छै। नहि, वएह ने कहै के मतलब छलै जे अगर आधा राति अहाँ लगन रहते, आधा राति हुनका पास रहते तऽ दिन में सुतते कखनी? आ दिन में अगर सुतल रहते तऽ दिन भर काम करते केना? आ काम करते तऽ घर के संसार चलते केना? तऽ दिन में लोग थोड़े सुते है, राति में न रहै है। नहि, जेना कहलक जे आधा राति एहने रहै छै, आधा राति एम्हर रहै छै तऽ जगल रहते ने। दिन के तऽ काज धंधा में रहै छै। तऽ यानी कि सोम मंगल बुध। आ जहाँ तक सुते के जे चर्चा केलियै या तऽ जे दूटा बियाह करै छै जे मनसा उ जिंदगी में कहियो चैन के नींद सुत नहीं सकैया। अच्छा। हाँ, केतबो कमा ले तैयो उ दू दू दुमौगा जे रहत, हाँ। हाँ, दुबौआ जे रहत उ चैन से रह नहीं सकैया। ई बात सही छै ढोरबा जी? आ सही बात कहली सरकार, जहिया से दूटा बहु केलियन, हाँ। मथु बुझू कि हमरा जे माथा के केस ई सब उजाड़ के खा गेल। अच्छा अच्छा। बुझली रे, और आदमी तऽ जे है जकरा बहु नहीं है उ बहु बेतरे रार छै आ हमरा घर में दू दू गो साँड़ छै। अच्छा, अच्छा। दुनू जे है बुझिए उठा उठा के उनका बजारि दै है, बजे नहीं दै है। अच्छा। बुझली? अखनी जे लहा वाला सीन होतै, हम्म। उ कहै छै हम लेबै सै के, उ कहै छै हम लेबै सै के। अच्छा, तऽ हमर कहै के मतलब ई छलै जे दुनू दू दू गो तऽ बहु हेबे है, तऽ अहाँ केकरा ज्यादा प्यार करै छियै, केकरा कम प्यार करै छियै? अरे सरकार ई एके बात गो नहि दिल कहि सकै छै छी। दू दू गो जान। हँ, मियां बाबू के बीच में तू बात सही कहै छै। बलुआ कहि दै छै तऽ कोन बलका बात भऽ गेलै? बिगड़ल बेटा है, बिगड़ल। अच्छा झूनालाल जी, हाँ। हमरा तऽ बुझाइ छै पहलवान। देखियौ झूनालाल जी, हमरा बुझाइ छै अहाँ किया उदास छी, अहाँके बाप से खुश नहि? पहलवान छै तें ने छै दू दूगो के ने। ओ आयो जो आदि है ना बात कहबै यो आय जे बाबू पाल मारे तें दुगो मौगी रखने है। माय गे, तो ये बाप बिसार जेतौ बौआ। यौ, अहाँ के बेटा छियै आ चुना जी अहाँ के बेटा छै यौ? हो पियऊ तू बर भैला हो। बाप रे। असौतनिया के चक्कर में पियऊ दू बर भैला। देखिए दर्शक बंधु, जैसे कह रहल छै फोपी जी, अगर ई बात सही छै तऽ अहाँ सब कमेंट में जरूर लिखब जे आखिर हकीकत बात ई छै जे दुओ बार सौतिन के चक्कर में होइ छै कि नहि, से बात अहाँ सब कमेंट में जरूर कहबै। होबे करतै, कियाकि एम्हर आधा काम करू, आधा उम्हर करू, लेकिन दुनू के मेंटेन करू। अच्छा। भने सौतिन के चक्कर में मनसा दू बार भऽ जाइ छै, लेकिन सौतिन जे रहै छै साँढ़ जकाँ मोट भऽ जाइ छै सौतिन के चक्कर में। जेनाकि अहाँ छियै। जेनाकि हम। आ तऽ फेर अहाँ किया नहि छियै ओहन? हमहूँ तऽ ओहने छियै ने, हल्का फुल्का काम छियै। अच्छा, अहाँके दुनू मोटियाले छ। ना, ई बात गलत छै ढोला जी, अहाँ एगो पर ज्यादा ध्यान देने छियै, एगो पर कम ध्यान दै छियै। हँ, ई बात सही यौ कहलियै। सरकार, ई बात हम अहाँके नहि कहि सकै छी पर्सनली। अच्छा। ओना जे कहबै जे झगड़ा भऽ जेतै, जे हमरा भेलै फटि से जेतै भेलै, बीचमे। जे भेलै से भेलै, आब चलू नहाउ। बात देखियौ। पानि चलो जे हमरा नहाबै केना चलती भकैया। जा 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 जा। बुझो देखियौ ये फिर झगड़ा हो जाए, केना होता है? उठू उठू, पैसा भऽ रहल है अहाँके। हे, बात- चलू ना, हो गेलै। नहा लेबै यै, नहा लेबै। ठीक छै, तऽ अहाँ सब देखैत रहियौ, हमर घरवला नहा कऽ सेंट मार लै छथिन तऽ तकरा बाद भेंट करा देब। अखन एतबे तक रहऽ दियौ, कियाकि एनाहिते कपड़ा हिनकर एंटरटेनमेंट चेंज होइत करऽ रहै। एखन हमर सबके पूरा वीडियो देखबाक के लिए हमरा सबके चैनल जे छै, ओहि चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ आओर शेयर करैत रहबै वीडियो के, ताकि अहाँ सबके बीच रोज के रोज नया के नया वीडियो अहाँ सबके बीच आबैत रहत। तऽ फेर देख देखब अहाँके नया वीडियो लऽ कऽ। तऽ देख रहल छियै सब्सक्राइबर बाबू, ई जे चूना लाल जिनकर नाम छन, जिनकर नाम छथुन, से हर चीज के रोल खेले छै, जे कि दादा हो, परबाबा हो, बाप हो, म्या हो, हर चीज के रोल खेल लै छियै ने? हाँ, हर चीज रोल खेले छियै तऽ देखबे करै छथिन ई सब। अहाँके सबसे ज्यादा कोन पसंदीदा, माने कोन रोल खेले में नीक लागै छै? बहरूपिया कुमारी भेलै ई। बहरूपिया कुमारी छियै हम। अच्छा। मतलब बारुओ रंग के रूप हम पकड़ लै छियै। या, अच्छा अच्छा अच्छा। हम सब रोल में बढ़िया से अपन निभेलहुँ। चलू, बहुत बहुत बढ़िया। तऽ आब सब्सक्राइबर बाबू सबके की कहै लए चाहै छियै? तऽ दर्शक बंधु, हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहब एनाहिते आ एक पर एक वीडियो अहाँ सब देखैत रहब, ताहिके लिए अहाँ सबके जायके आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।